बिरौल थाना क्षेत्र के नोडेगा गांव से 2 दिन पहले किशुन यादव के 19 वर्षीय पुत्र अंकित कुमार का हथियार के बल पर अपहरण कर लिया गया है। 3 बाइक पर सवार बदमाशों ने पिस्टल का भय दिखाकर घटना को अंजाम दिया। इस घटना के बाद उसके परिजन अपने बेटे के साथ अनहोनी की आशंका लिए परेशान हैं। पिता किशुन यादव ने बिरौल थाने में प्राथमिकी दर्ज करने के लिए आवेदन दिए हैं। बताया गया है कि 6 फरवरी की शाम करीब 5:30 बजे मेरे 19 वर्षीय पुत्र अंकित कुमार यादव घर से पूर्व सड़क पर टहल रहा था। इसी बीच 3 मोटरसाइकिल पर बैठे सवार कृष्ण यादव उम्र 24 वर्ष पिता अटल यादव, सोनू कुमार 19 वर्ष पिता अटल यादव, सत्यनारायण यादव उम्र 25 वर्ष के पिता खट्टर यादव, अटल यादव उम्र 50 वर्ष पिता बिलट यादव, सूरज यादव उम्र 22 वर्ष पिता खट्टर यादव सभी थाना क्षेत्र के गांव के और 6 समस्तीपुर जिला के सिंधिया थाना क्षेत्र वसुआ गांव निवासी रासो यादव के पुत्र संतोष यादव तथा सोनकी ओपी क्षेत्र के पिंगी गांव निवासी कृष्ण यादव का साला सहित सभी लोग मेरे पुत्र अंकित कुमार को पिस्तौल के भय दिखाकर जबरदस्ती मोटरसाइकिल पर बैठाकर अपहरण कर ले गया। मुझे आशंका है कि वे लोग मेरे लड़का को मारपीट व प्रताड़ित कर हत्या कर सकता है। वहीं प्रभारी थाना अध्यक्ष आरती कुमारी ने आवेदन मिलने की पुष्टि करते हुए जांच कर कार्रवाई करने की बात आशंका कही। जा रहल यऽ। कृष्णा पर। ओ कतऽ घर छियै कृष्णा के? या वही ठान वही टोला गाँव। नाम छै ओकरा बाप के कथी न अठारह नाम। माने छै। नोडेगे मे ओकर घर छै दोसर टोल मे? हाँ, या ई दक्षिण बाड़ी टोल। दक्षिण बाड़ी टोल मे। जी। अच्छा, तऽ वएह जे छै से ओ बच्चा के कतौ नुका के रखने रहै काल्हि? हाँ, नखने छै। काल्हि के तोरा उठा लेबो। रखने उठा छै। लेबो। तऽ अहाँके ई बुझल यऽ जे ई बच्चा ओतऽ रखल छै? हाँ। अहाँ केना बुझलियै? आब नहि छै। हम बुझलियै, हमरा एक आदमी कहलकै, बुझलियै ने? अच्छा। अथी तें बुझलियै तऽ। एके आदमी पर अहाँ आरोप लगा रहल छियै? हाँ। वएह केलकै बस। अपहरण? बस। भाय बस। छै खटरा आ अटरा छी, कहथिन खट्टर अटर दुनू भाय छियै। खट्टर के 3 गो बेटा, अटरा के 2 गो बेटा, एगो फौजी आ खटरा के 3 गो बेटा आ एगो खटरो, ई 4 बापूत दुनू भैयारी छी। आ ई 3 बापूत। अटरा के 3 बापूत, एगो फौजी आ एगो ओकर बाप कृष्णा जे फौजी रहे से तोरा बेटा के मारबे केलकै। ओकर बापो एक चाट मारलकै, कहलकै तोरा तू कतऽ जेबी, तोरा उठा लेबो। ओहिसँ छोट एगो बेटा छै हमर, फुलीचंद यादव। तऽ ओ जे लड़का के अपहरण भेलै या ओ लड़का के अहाँ दादाजी छियै? जी। अच्छा, तऽ ओ की भेलै ओ बच्चा के? ओहि बच्चा के उएह भोज मे अपन मारि दंगा केलकै हन, खाय लए गेलै हन आ भोज अथी कए के आ तकर बाद ओ कृष्णा ओकर बाप सबके सब आबि के एकरा मारलक हन। तऽ ई बच्चा अपन ढुकि गेलै ओहि भोजघरा घर, तऽ ओहि घरमे जाके से ओहि भोजियोके लागलै हन। बच्चा के रिश्तेदार सबमे खोजलियै? सौंसे। राति मे कतऽ बच्चा जे छै से छलै, अहाँ जे कहलियै एखन? कटहरमे। कटहर में। अनिता देवी। कहाँ घर हुआ? नडेगा वाला। काहे रो रही है आप? हमरा बेटा के अपहरण कए लेलक हन। मारि देलक। फौजी कृष्णा मारि देलक कि रखने यऽ। केना अपहरण भऽ गेलै बौआ के? अपहरण 5 बजे हमर बेटा तक ओने से आबैत रहे, एते से मोरी घुमि गेल। हमरा बेटा पर फोन केलक, कहलियै रे बौआ कतऽ जाइ छी अंकित? कहलकै हमर दोस्त हैया फोन केलकै हन, कनि आबै छियौ। आबैते आबैते 10 मिनट नहि टाइम लगलै तऽ एतने एखन ओहि पानिए टंकी लगसँ हमरा बेटाके अपहरण कए लेलक हन। कृष्णाके मौसी बेटा यऽ संतोषबा, ओकर घर भेल बसुआ। की नाम छलै अहाँके बेटाके? हमरा बेटाके नाम छलै अंकित। ओ कतऽ से अपहरण भेलै? एहि पानी टंकी लगसँ ले भेल हन अपहरण। कतऽ गेल छलै बौआ पानी टंकी लगन? कहलकै या दोस्तके कानमे फोन लगल छलै, या मम्मीके फोन केलकै हन हमर पार्टनर दोस्त, हम कनि मिलने आबै छियौ, या फोन केने छै। अरे बौआ कतऽ जाइ छै? तऽ हैया कनि फोन हमर केलकै, आबै छियौ। ककरो झगड़ो भेल छलै आइ काल्हिमे बच्चा सब? ओएह भोजे लए झगड़ा, भोजे दिना मारपीट केलकै, ओएह झगड़ा। ओ कहलकै जे हम चलऽ हो विजिन्दर चाचा, एतऽ अपना सब कथी लए रहब। अटरा कहलकै की झरौ आब तू कतऽ जेबही, तू की बलर बलर करै छी, तोरा हम उठा लेबौ। आ कहला दुइयो दिन नहि बनलै, फौजियो छोड़ा कहलकै रे तू कतऽ जेबही, तोरा हम उठा लेबौ कृष्णा। आ ओ फौजिया मारबो केलकै आ खटरो 3 बापूत मारलक हमरा बेटाके। तऽ हमर बेटा ओहि भोजवला घर नुका रहल, सब खटरा अटरा सब ओकरा घर चलि गेलै ताकै लए। तऽ भौजी उठलै ओकरा पर, किया तू एकरा बेटाके मारै छहक? तऽ भौजिएके बड्ड मारि मारलकै, बड्ड मारि। अहाँके बौआके मोबाइल स्विच ऑफ आबैया एखन? हँ, तऽ फोन केलहुँ है 5 मिनटके बाद 4 बेर 5 बेर रिंग गेल आ तकर बाद स्विच ऑफ कए लेलक। तखनसँ ताकऽ ताकऽ 10 मिनटके अन्दरमे हमरा बेटाके अपहरण कए लेलक हन। क्या भाई छलै अहाँ? कए टा लड़का यऽ? 3 गो। 3 टा मे ई सबसे छोट छलै? सबसँ छोट। पुलिस के जे छै से शिकायत केलियै यऽ जे हमरा बेटा के अपहरण भऽ गेल? कैलियै रातिमे। अच्छा, पुलिस सब एलै, जाँच आर करै छै? अयलै आ एक बेर देख लेलकै, चलि एलै, कोइ सुनवाइ नहि छै।